अभी तक बैठले छी। कनि आबैमे लेट भऽ गेलै, कनि सिगरेट खरीदै लए चलि गेल छलै दोकान। सुनिए, आप सिगरेट पी रहे हैं ना, तो बाहर जाके पीजिए, ठीक है? मुझे ये सब चीज़ से नफरत है, मैं ये सारी चीज़ नहीं पसंद करती। I don't like this. देखिए तोरी बह, हमर कनिया तऽ हिंदी बाजे रो बह। कोई बात नहीं। प्लीज अब सुनिए ना जी, जाइए ना बाहर जाके पी लीजिए ना। देखिए, ये जब हमको तक हम नफरत है। ये सिगरेट नहीं पीते हैं तब तक मिजाजे टनटनाता नहीं है। हमको आदत बना है सिगरेट पीने से। देखिए, मैं बोल रही हूँ, आप बाहर जाके पी के आइए। देखिए, आप कहे हम फेंक दिए कि नहीं, फेंक दिए कि नहीं? हाँ। जिस चीज से आपको नफरत है हम हटाइए दिए। ठीक। अरे जो भी पीना होगा बाहर में पी लेंगे क्या। संकोच मत करिएगा। देखिए, जब तक हम गुटखा, सिगरेट, बीड़ी, दारू, गांजा नहीं पीते हैं तब तक मोने नहीं लगता रहता है, मोने नहीं लगता रहता है। सुनिए ना मिजाज जी। बनाने के लिए ओ जी, कुछ सुनिए हाँ, ना। कहिए ना। बाहर जाके खाए के आइए। ये सब हमको दारू, सिगरेट, गंजा, ये सब हमको बिल ये सब हमको बिल्कुल पसंद नहीं है। आप बाहर जाके खा के आइए, प्यार से बोल रही हूँ। क्या कहें, आप बढ़िया से सुहाग रात मनाएंगे बढ़िया जगह। बाहर जाके खा के आइए। देखिए, आपका पति हुआ, हम पति लगेंगे। ऐसा पति हमको नहीं चाहिए। ए, कैसा बात कर रहे हैं आप, हैं? कैसा बात कर रहे हैं? एक तो आप इतनी सी हो, खाती हो बहुत कुछ। हम शौकीन हैं, सब कुछ के शौकीन हमारा रखते हैं। हमारा नसीब ही खराब है, ये ऐसा पति मिला। हटिए दूर हटिए, हमको अरे नहीं सुहाग। चाहिए ऐसा पति। कैसा बात कर रहे हैं, हाँ? अब ऐसे पति का हटाइएगा तो फिर सुहाग रात कैसे मनाएंगे हम? हम ऐसे पति के साथ सुहाग रात नहीं मनाएंगे। क्या बात करते हैं, नहीं मनाएंगे। जब सुहाग रात नहीं मनाइएगा तो ब्याह काहे किए, हाँ? ब्याह तो हम बाबूजी के लिए किया था। ओ बाबूजी बोला इसीलिए किया था, नहीं तो आपको शादी करेंगे हम। लगते हैं हम इतने सुंदर है, आपको देखा, हमें देखो और आपको देखो। ए बेसी एटीट्यूड मत दिखाइए, मत दिखाइए। तो क्या हम वाली करेंगे? वाली क्या खानदान के करेंगे? नहीं है, बात करते हैं। आज सुहाग रात है, आप ऐसे बात करिएगा, हाँ? आप आज सुहाग रात है तो आप दूध लेके आएंगे या गुड सिगरेट पीते पीते? अरे पियेंगे नहीं, गुटखा। पियेंगे नहीं। गुटखा ये सब होता है, ये सब मैं बिल्कुल पसंद नहीं करती हूँ। क्या बात करते हैं, आप नहीं पसंद करिएगा तो आपके कहने से हम छोड़ दें? हाँ छोड़ देना पड़ेगा, क्योंकि आप हमसे शादी किया है, ए! इसीलिए आपको छोड़ना पड़ेगा। नहीं छोड़ेंगे, क्या कर लोगे, क्या कर लोगे? मैं आपको छोड़ दूंगी। हमको? हाँ। और छोड़ दो, छोड़ दो, दिखा देते हैं, बवाल कर देंगे इस घर में हम। आप बवाल कर देंगे। आपको बोला था मैं, जब प्यार से बोल रही थी तो समझ नहीं आया। आप पड़ गया तो आप समझ में आ गया। जाइए बाहर, जाइए, जाइए, जाइए बाहर जाइए। बहुत महंगा पड़ेगा, बहुत महंगा पड़ेगा हमको जो जाइए, थप्पड़ मारा है। जाइए। ऐसा पति हमको नहीं चाहिए, जाइए आप। जाते हैं, बवाल कर देते हैं अंगना में। कहाँ गए सब, कहाँ गए? हाँ? ए, सरोजनी जी। जा, जा, जा। की भेल नमन? बवाल कर देंगे घर में, बवाल, आग लगा देंगे। की भेल यो? हाँ। की भेल? आपको ननद हमको थप्पड़ मारेगा, आपको ननद थप्पड़ मारेगा हमको। दैया के दैया, ये थप्पड़ मारला कहाँ के? हाँ मारे हैं। चल तो। हाँ? अरे पूछ के आइए, बचाइए उसको बाहर। हमको थप्पड़ मारेगा, हमको थप्पड़ मारेगा। हम तो सब किसके तहस नहस कर देंगे, हम छोड़ के चले जाएंगे। आबे, आबे मारे है जिंदगी भर भोगता रहिएगा आप लेभन लोग। लेभन, शांत हो जाओ, शांत हो जाओ, शांत हो जाओ। अरे लात काहे ले एकरा थप्पड़ मार लिया अहाँ से कहू त? देखिए, हाँ ये हाँ आया था घर में, आज हमारा सुहागरात है। हमरा पता है अहाँ के सुहाग रात है। हाँ, तो वो आया था, सिगरेट पी के फूकते फूकते आ रहे थे, गुटखा खा खा लिए, ये सब हमको बिल्कुल पसंद तो नहीं लोग है। घर वाला के थप्पड़ मारे है। हाँ मारेंगे, ऐसे हाँ? करेंगे। तो हमने उनको बोला, प्यार से समझाया तो समझा नहीं, तो हम क्या करें अब? हाँ, छोड़ देंगे हम, छोड़ देंगे जिंदगी भर के लिए यहीं छोड़ पे। दीजिए, आपको ऐसा पति हमको नहीं चाहिए, आप लम्हा। जैसा पति। हाँ, आप जैसा हमको पत्नी ना चाहिए। हाँ, यही आप- आजकल का मर्दवा कौन नहीं खाता है गुटखा? लम्हा। अब बीड़ी नहीं सिगरेट खाते, कौन नहीं मुझे पीता? पसंद सुनो नहीं, ना। मेरा पति नहीं खाएगा। या लम्हा, क्या सुनो हुआ? ना, खाना पीना खा लिया ना, कुछ खैबो नहीं कइल। पाट पाट बाप के आलूआ खिलाइएगा, क्या खिलाइएगा? हाँ, गुटखा खाए तो इतना हमको मारा। हाँ, थप्पड़ मार देगा कन्या, ई थप्पड़ कौन मारेगा। दुरा के लोग मारे है। तो हमको जब हमने जब प्यार से बोला तब सुना नहीं, हमको पसंद नहीं है हमारा अच्छा। पति। सुनिए, हमारा पति ये सब खाए हमको बिल्कुल पसंद नहीं है। बस बात सुनो। खत्म। नहीं पसंद है तो छोड़ के जा रहे हैं, लम्हा, हम नहीं रहेंगे। लम्हा, लम्हा, बाबूजी के आबे दियो ना, बाबूजी दाल लान पर गेलखिन ना। दलान पर जाए चाहे कहीं जाए, हाँ, हमको इतना बड़ा व्यक्ति, जाइए आप। हम बेइज्जती नहीं बर्दाश्त कर सकते जाइए हैं। आप। लम्हा, बैठो जा। बेइज्जती नहीं बर्दाश्त कर सकते हैं। बैठो ना, बैठो ना, बैठो। तांडव मचा देंगे घर में, तांडव। ना लम्हा, बैठो ना, बैठो ना, पर बैठो, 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 अस्थिर रहो। अरे आप क्या बोलिएगा? हम ओकरा समझाइबै, बुझलियै अहाँ? अभी उ रीति रिवाज नहीं जानै है। अरे आपका घर वाला नहीं खाता है गुटखा की? हाँ? खाई है, कहाँ कुछ नहीं खाई है। तो फिर कैसे हमको मारा? हाँ? थप्पड़ मार देगा? हाँ? बाबूजी आबै छथिन ना। इसका ये मजाल घर वाला को थप्पड़ मारेगा। अच्छा शांत रहू, खाली खाना उना खा लिअ आ कनी आराम करू, हल्ला नहीं करू। हट हट जाइए, जाइए यहाँ से सब। कनिया, हम नहीं किसी को कनिया। बर्दाश्त कर सकते की हैं बाप। कहै छथिन? अरे कथी के झगड़ा झांटी, कथी के हल्ला गुल्ला भले ने मां? कथी के झगड़ा भेल? हट। जा। हे, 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 ऐसा ही हे, बेटी हे, जन्माते हैं। देख, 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 ऐसा ही बेटी जन्माते हैं। हाय। मर्डर कर देंगे तुमको छुरा भोंके, हाय, इधर आबू ना। मर्डर कर देंगे। हाय, हाय, की भेल मान यो? की भेल? पहिले हमर बात सुन। आज देख के उठली है यहाँ। मर्डर कर देंगे सोचे छरने थाई खाई के। देखी त बुझियो, बुझियो। हाय। अहाँ के तमीज नहीं है। अरे बात की भेलै कनिया, बात पहिले हमरा खैल का कहू। की भेलन? हम चार फटके छलियै अंगना में। हाँ। बुझलखिन? एहि दुनू प्राणी में आब की भेलन नहीं भेलन हमरा नहीं पता। हिनका शायद पूछी थप्पड़ मार अच्छा देलक। ठीक है, ठीक है, अखन पूर्वा से हम करा दै छियै। दाय। हमको थप्पड़ मारेगा आपको बेटी, हमको थप्पड़ मारेगा। के दाय? बाहर निकल त। मैया गे मैया। बाहर निकल, बाहर निकल। बहुत बड़का अंजाम लगेगा इसके। नमस्ते बाबूजी। की भेलौ हन तोरा दुनू आदमी के बीच में? की भेलौ हन? दे हमरा खोल के, खोल के कह। बाबूजी हमको एक बात बार बार बोलने नहीं पसंद है, आपको भी ये बात पता है। ये तू पढ़ले लिखले से बात हम बुझलियै। तेरे तू को और मेरे को पढ़ल बात है छे, तू। आँय? तू जे पटना से पढ़ के अयले हन, आँय? आ शादी विवाह कऽ देलियौ, तऽ दुनू प्राणी के बीच में ई कोन बात भऽ गेलै? आँय? बाबूजी, ये ना मन में हल्ला कर रहले हन। बाबूजी, बाबूजी आप चुप रहिए, आप इनको नहीं जाने, आप बिना जान के आप हमको इसके साथ कैसे शादी करवा दे सकते हैं? गए इनके बारे में जानते हैं आप? है? इसके साथ हमने क्या इतने जानेगा? काम किया। हम बहुत खराब आप हैं। चुप रहिए। चुप रहिए। आप चुप रहिए। मर्डर कर देंगे दोनों बाप आप बेटी चुप के। रहिए। अरे 8 बीघा जे जमीन के मालिक है, तो 16 गो भोली भैंसी वो है एकरा। मालिक दू दू का चक्कर है हमारे दूल्हा। भैंसी है ना उनके पास, इसीलिए भैंसी की तरह कर रहे हैं। और हम इतने पढ़ाई किया, हम इतने सुंदर है, हमको ऐसा पति से शादी करवाया, ऐसा ये पति हमको नहीं चाहिए। अरे हुआ कैसे हमको कहो खोल के। आज हमारा सुहागरात है। हाँ। अच्छी तरह से सुहागरात कैसे मनाते हैं आपको पता है? हाँ हाँ, आगे आगे इनको बोला ऐसे सिगरेट फूकते फूकते आ रहे हैं मेरे पास, फू करके दे रहे हैं ऐसे बुझियो। सिगरेट पी के। हाँ। गुटखा ऐसे खा के, ऐसे ऐसे खा के ऐसे फेंक रहे हैं, थूक रहे हैं और भौंक रहे हैं। ये बुझिए, मैंने उनको बहुत प्यार से समझाया। तोरा मुंह पर थूक देल का गुटखा खा के। हाँ, बुझिए। जब हमको पसंद ही नहीं है ये सारी चीज, आपको भी पता है ये सारी चीज हमको पसंद नहीं है, तो आइयो, फिर नहीं, ये नहीं, पसंद नहीं, नहीं। हमरा काला धोले लग, उल्टा ले, हमरा है, काला धोले लग। है। देलियै हन अहाँके हम छोड़ब नहि तीन छोड़ के भीतर में ढुका दे ए, हाँ। हमको क्या ढुकाएगा तीन छोड़ के भीतर हमको क्या ढुकाएगा ए कनिया चेता अब ये हम बाप का फोन चेता करते हैं। लियो नहीं तो खोचा है बांस हम कह देबे हम खोचा है बांस अरे बाप का हम अपने बाप के बजाते हैं तक बात दिखा ए, क्या कर लगा ये आपके बाप अरे दिखा क्या देगा कर लगा उसको हाँ? हरिया लेगा घुसा देंगे लाठी हम सीधा उसको फिर न ठान के तो दे छाऊ के छाऊ गोली मारे ए झिमकी मत डराइए आप झिमकी मत डराइए बात करते हैं ढीम के हम डराते हैं बाबू रुकिए आप लोग। ओनाहिते नहीं हम भोलापुर के जिम्मेदार हैं बात वैसी पताइए नहीं बात बताते हैं लगता कहीं के रुकिए खेलते हम बताते हैं सबको ना हम या खानदान से कोई फिर नठा से दाग देंगे तकर बाद यौ देखेंगे। पाहुन किया अहाँ बात के बढ़ावा अरे सरोजनी जी आप हटिए ए, कन्या, आपका इसमें कोई गलती नहीं अहाँ आपको करे छोड़ देंगे दियौ, हम। करे दियौ रे, हम डेरे भाई आपको छोड़ देंगे अपना बाप के ये दोनों बाप बेटी गुंडागर्दी करेगा हमके साथ अब चाहिए यहाँ से इतना बेइज्जती मत सही है मत सही है मुझे बर्दाश्त नहीं होगा बाबू तोरा न्याय मिलतौ दाय तू चुप रह तू चुप रह नहीं चाहिए, कान खींच चाहिए। हमरा पढ़ल लिखल बेटी के दिल पर ठोस पहुंचेलक हां चाहिए बाबूजी अब हेलो चाहिए बाबू के रहो चुना ना है कतऽ छक तू अखन चम बात दिस बात दिस छा हमरा अथी कर छा आँय? की भेल से बौआ तू अपने तऽ भोरे निकल ले गेला आ हमरा तऽ छोड़ देला आँय? आ तऽ हमरा एते बड़का बेइज्जती भऽ रहल यऽ आँय? बेइज्जती केलको हां अरे हमर बाबू ए हमरा थोपी मारते हौ नहीं रो ई सब केना हेतै देखस तऽ हमरा तऽ थोपी मारि देलक एक चप्पल समझी की कहलको समझी की कहता उतार एक नंबर के चोट्टा कमीना हराम ज्यादा है आँय? सब के बेटी के बसा देने छै की अरे बहसा देने है दुनू बाप बेटी हम गुंडागर्दी करे है हमरा साथे मारे है दुनू बाप बेटी मिलके मारे है ठीक छै बौआ अथी लऽ के आबि रहल छौ शिक्षक लऽ के आबि रहल छौ जाइ ये ना करे बाबू चल ना पोखरी में अगल गंडा वाला पोखरी में हाँ आ जाट पर जे गारने चाक थिर ना ठा हाँ उ थिर ना ठा जाट पर से लके आवा ठीक छै बौआ हम आबि रहल छौ लऽ के उखाड़ि के लके आवा ठीक छौ आ फरिया लेबै हमहू आ ये उम्हरे अथी हमरे रहते आइ हाँ ले सैया कि दे सैया बस बस यहाँ पर सोचे है हेती आई सीने में आग बंदूक से गोली आ खेलेंगे समधी साथे खून के होली आ जा है अपना घर पर गुजार है क्या समधी हम शेर है हमरा बेटा के भाई के मारेगा इसको भाई के बता देंगे भाई के सीने में गोली मारेंगे तब पता चलेगा बजाओ बाबूजी बजाओ नाना या दादा के देखू अकेला छियै ताहि दुआरे अहाँ तऽ हमरा मारि रहल छी ए चुप रहो छोड़ दथिन अकेला या हल्के दू गोरा चार गोरा आबै दियौ अखन हमरा बाबू नहीं के कनिया रुक रुक आबै दियौ। रुकू अखनी छोड़ो छोड़ो सबके हम देखा दै छी अबे दियौ एकरा बाप के देखे जे कते बड़का गामा है एकर बाप अरे घर करवा देंगे सबको हम ए समधी गोली मार बाबू सोजा ठेक दो ए, मार देंगे गोली हटा के रखिए खून हमको तो गोली डराइए नहीं मैं डरने वाला नहीं हूँ क्या डरने वाला नहीं है आपके बेटा गलती करेगा क्या गलती हमको उसको मैं बता दिया? छोड़ूंगा नहीं क्या उसको गलती? तीन छोड़ के भीतर बाबू। में डाल दूंगा क्या हमको बेटा गलती किया क्या गलती किया है बाबू वैसे किया है क्या खोल लिया बाबू चार छोड़ी के फायर मारना बाप रे बाप करबै नहीं ये सब हो रहा है ये सब हो रहा है ए, समझी। और गुस्सा का मरता है। गला जा समझी पहले बात का सुनो बाबूजी बात का सुनो सब गलती कर रहे हैं तकर बाद फिर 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 भी करब अहाँ हैं? उठू उठू बाबू बाप रे बाप विवाह शादी आपके बेटा को हुआ हैं? अभी ससुराल में रह रहा है इज्जत प्रतिष्ठा बचा के न रहेगा क्या हमारा बेटा तो बहुत इज्जत वाला है क्या है कमी हमको रे बेटा मेरे बेटी के सामने में ये सिगरेट पिया है सिगरेट का धुआं मुंह पर छोड़ दिया गुटखा खा के थूक फेंक दिया मुंह पर हैं? ये आपका बेटा कौन बेटा नहीं खाता है कौन कक्कड़ बेटा नहीं खा रहा है सब क्या खा रहा है बाबूजी आपको चेताना चाहिए बेटा को समझाना बाबूजी चाहिए सुनथिन ना हिनकर बउआ गलती तो करिकऽ- इसका बेटी थोपी मारेगा बाबू तो थूक भी क्या मारा अकर बेटी ए, थोपी मारेगा हाथी थोपिया मारला खाना आके बुझा ले पहले बाप तो मैं रे गाल बाप। में घींच दिया वो खाना लाठी में जब से पिला आके दिया। ठेठा दी तो लाठी से हम नहीं शर्मा रखेंगे। कहीं। रखिए अपना बेटी बेटी के नहीं रखेंगे रखिए अपना बेटी के अब वो जुग जमाना नहीं है जब बहू के सामने में धाई से सिगरेट पी लियो दारू पी लियो आ गांजा पी लियो बुझली कि नहीं कहाँ जाइ छै पाहुन है, है, एक बार बोल सकते हैं। बाबूजी बाबू बाबूजी ओकर कोनो कसूर नहीं कर भागिए हमरा लग से भागिए आप गए हट के तोरा हट करा हट बदमाश के बेटी है खेला मनमा के बुझ रहा है संस्कार नहीं रहता है आ ई गंज पीबा दर पीबा रहतै ओकरा हम जे नमहान नमहान बना सकै ए, जा, ए, जा। हम पियेंगे नहीं। हम अपना पैसा के पीते हैं, किसी के पैसा बाप दे के रहा है। नहीं लेते छोड़ हैं। दीजिए बाबूजी, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए इनको। दाय तू चुप रह, हम जे कहै छै बात के तू गौर कर। आय जाओ एतऽ से, अपना बेटा के एतऽ से घीच के लऽ जाओ, नहीं तो हम अहाँ के बेटा घीच के मारब। सुनथिन ना। अरे हम जा रहे हैं। हाँ बाबूजी, सारी जिंदगी बेटी के अपना घर में बैठा के रखथिन से कह, अब भेलै जे भेलै से हो देथिन। आ कनिया दुनू समझी सिगरेट पिए है लड़का, गुटखा खा रहलै हन। दुनिया में के नहीं हमर खाइ बेटी छै? पढ़ल लिखल है, पटना में पढ़ै है का आय बीए ऑनर्स केने है ऐ आ से मर्दबा के संगे में जे ई ई को के ई के कथी? करतै त की करथिन, रहे देथिन सब कुछ सीधा घोटे खा के थू करते मुंह पर घोटे धुआं छोड़ देथिन। आ बेटी के विदा कर देथिन, एना लोग घर नहीं तोड़ै है, बुझलखिन कि नहीं? की नहीं बेटा रखबी रे, की करबी? हम नहीं रखबै। नहीं रखिएगा? नहीं रखबै। चले तलाक दे दीजिए। ए बेटा, आपका जैसा पति हमको चाहिए भी नहीं है। हाँ। आपको जिंदगी में नहीं होगा कतौ शादी। हाँ। सोच लीजिए। देख ए लेंगे हम, देख लेंगे अपना हमका। बेटा के लिए सोचिए यार। और क्या सोचिए? सोचिए अपना बेटा को। कितने लड़का से आप शादी आप करिएगा? भाग रही हो यार। बेटी के कितने लड़का से शादी करिएगा? आप भाग सब रही लड़का हो। आजकल खाता है गुटखा। ए उ त सारू जो है को फंसा दिया। जाइए आप लोग, हैं? जाइए। निकाल बाहर, जाइए। देखिए बेइज्जती कर रहा है आपका बेटी। समझ लीजिए, बहुत बड़ा अंजाम हो लगेगा। ऐसा पति हमको नहीं चाहिए, कोई ऐसे इंजाम ससुर भी नहीं, नहीं चाहिए। हमार बेटी पढ़ल लिखल है, उसको अपना जोग लड़का मिलेगा तो करेगा, हाँ, नहीं तो विवाह हमको नहीं आपके करेगा। जैसे बुढ़वा के बहुत माथा ज्यादा से ओ कान माइक में क्या था? चुप रहो। आंख में क्या था वो थाल में? आप तो चुप क्या रहिए, था आप तो इसमें? ज्यादा ये बोल मेरा रही है। सारू फंसा दिया, बुझे कि नहीं बुझे? सारू फंसा दिया। नहीं तो ऐसा लड़की से, ऐसा लड़का से मैं अपना बेटी को कर नहीं सकता था शादी। जा रहे हैं। हाँ, जाओ। हम नहीं जाओ, रखेंगे जाओ। आपको बेटी। नहीं चाहिए। चलो। बाबूजी एना जे करै छथिन। ए की भेल, की भेल? गांव समाज के लोग की कहतन? हैं, कोनो बात प्यार से होइए, दिमाग स्थिर हो के होइए। ए तो कथी करिए हम? एना जे हल्ला गुल्ला करै छथिन, काल्हि बियाह भेल ना, आइए छुट्टा छुट्टी भऽ जेतन तऽ नगर के लोग की कहतन? कहतन देखी बेटी केहन है। हैं? रे तो खलिए नहीं उधर फूबा गज फूबा केना बदमाशी आ हिनकर करते से। बेटियो तऽ मारलकन थप्पड़, से नहि देखलखिन? अपन गलती गलती नहि कहै छथिन से कहथिन? हैं, कम से कम बेटियो के तऽ समझैथिन। हैं, हम जे अपन घरवाला के साथ एना करबै तऽ हिनका की तकलीफ होतन बताथिन? हिनका तकलीफ होतन कि नहि होतन? तकलीफ होते नहीं था। तऽ फिर अपन बेटी के ना समझैथिन, दमादो के समझाथिन, बेटियो के समझाथिन। ई तऽ भऽ गेलनि बुर्गबाकी वाला काम, जे धी दमाद के मार के भगाना, दुत्कार के भगाना। आब की करिए हम, की करिए? ओकरो समस्या के हल है। कहूँ आए समस्या के ई हल है कि दमाद के समझाथिन, ओकर पप्पा के समझाथिन, आ तब जाके सब काम के स्थिर करथिन, दिमाग स्थिर करथिन। ठीक है, ठीक है, अहाँ कहै छी तऽ आखिरी बार हम समझाबै छियै, अब नहीं समझ तऽ हम फेर हमें की करबै? समझते सब ठीक कुछ है, समझते लड़का। ठीक है, अस्थिर रहो, चलो, अस्थिर रहो। चलो, ए चलो। ए सुनो, ए नमा। आ, क्या सुनाइएगा आप? क्या समझी सुनाइएगा? जी, क्या समझी जाओ, इधर आओ, इधर जाओ, इधर जाओ। हाँ बाबू, देखियो, ओकरा ये- बात में नहीं आवे के। रुकने दे, बात सुना दे, रुकने दे। ज्यादा तुम तुम करे से नहीं होय है। तुम बुझलियै? तुम करे से नहीं होय। कोनो है। बात के आखिर से समझू। आइ पिन पिन हम करबै, पिन पिन अहाँ करबै, तऽ कहियो बात जे सुलझे वाला नहीं रहत। अरे नहीं सुलझने दीजिए। हैं? आप कैसे तुम बेटी हम केने हजारों छियै, से अहाँ बियाह करेंगे। गार्जियन छियै, जिम्मेवार व्यक्ति छियै। सबसे पहले तो आप गार्जियन है घरो। हमहूँ गार्जियन छियै, अहूँ गार्जियन छियै, लेकिन अहाँके बेटा जे गुटखा खा रहलै हन, कुमार बार छलै तऽ खाइ छै तऽ कोनो बात नहि, आ विवाह शादी भेलै, ओकर परिवार भेलै, एतऽ ससुर भेलै, ससुरारिके लोक भेलै, अब एहि गाँवके दामाद भेलै, तऽ कम से कम ई चालि सुधारि लियऽके चाही ना। ई धोखे से खा लिया तो थप्पड़ क्या मार दिया? से समझा दियौ। हैं? समझा दियौ हम अपना अरे बेटीके हमको समझा- आदत है, हम खाएंगे। बे देखियौ, देखियौ, खाएंगे। देखै छियै, ना बाबा रे, अब खबी तू छोड़ दी नहीं सब खेनाइ। तू यहाँ कारण तो के क्या तो मार खेनाइ, पढ़ाई में नहीं तो मार खाइ छलै, अब तो अली सोचनाइ में तो मार खाइ छै। समझैयौ, समझैयौ। खाइए के छलो तो, खाइए के छलो तू साइड में खाइ के अपन छुपा। बुझे के नाउए नहीं लऽ रहलै हन, समझे बाबू के। तो हम आदत है तो हम केना छूटते हमरा? तऽ खुद बुझै छी परिवार वाला घरवाली मारै छै तो तऽ एतनिए मारलको और की ने कऽ दी तू गुटखा का आ सिगरेट का। देखियौ, ई शिखर जे खाइ छी फेफड़ा के यहाँ के फोफी बना देत, बुझलियै? फेफड़ा में कैंसर धऽ लेत। सिगरेट पियै छी, दम्मा भऽ जायत, खांसी भऽ जायत, टीबी भऽ जायत। एते सुन्दर शरीर जे बर्बाद भऽ जायत बीमारी के कारण। नशा पान बहुत सेहत के लेल हानिकारक होइ छै, ताहि दुआरे ई चीज नहि खाउ। रे खेही के है तऽ काजू किशमिश छोहरा बादाम खाउ जे ओ शरीरमे लागत, दूध दही खाउ, बुझली कि नहि? लेकिन ई अटर पटर जे चीज खाइ छी ई शरीरमे खराबिए करै है, नीक नहि करै है शरीरके, बुझली? हमरा कहैके ई मतलब है। आब अहाँ कुमार बार नहि, आब एकटा अहाँ भऽ गेलियै परिवारवला, पत्नी भऽ गेल अहाँके, ससुर भेल। ठीके कहै पाहुन, सहिए घर समझी, परिवार सहिए कहै छी। समझाओ सम्हालू, आ परिवार के केना सम्हाले से समझू। आँय एना जे करबै ई अच्छा बात नहि ने है ससुराल में आके, से कहू। ठीक है, अगर गुटखा पानी अहाँ सब कहै छै छोड़ि दै लए तऽ हम छोड़ि देबै। ई भेल, ई भेल अहाँके तरीका वाला गप। आँय जे हम बात कहलहुँ ओहि बात के अहाँ धेलियै बात गौर से। बाबूजी हम्म? जे गलती भेलै सुनथिन ना से माफ दाइ के कऽ बजाथिन। रुकू, हाँ माफ कऽ देथिन। आइ तारीख के बाद हम कान पकड़ै छी, गुटखा बीड़ी सिगरेट गांजा दारू भांग ई सब हम कहियो नहि खायब, कहियो नहि खायब। बाबू क्रिया खाइ छी। चलू चलू, माफ केली अहाँके, माफ केली। यौ गलती जे इंसाने से होइ है, अब गलती कए लेलियै तऽ ओकरा जे बार बार दोहराबे से फायदा नहीं है। अब आइ के बाद समझ गेलियै ने जे ई चीज नहीं करे के है, आइ नहीं बात खेते, खत्म भऽ आब गेलै। नहीं खेते। अब नीक से जे है हमरा बेटी के विदागरी करा के लऽ जाओ, कोई दिक्कत नहीं। दाइ इधर आओ, आओ इधर, इधर आओ। आब की करबहक, आब गलती कऽ लेलकै नेमहान तऽ एहिके बातके दिमागमे आब नहि ले, बुझलही? आब जो जो विदागरी भऽ कऽ जो तू। जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि जाउ। अहाँके नहि ने पसन्द यऽ गुटखा सब खाइ छियै से, सिगरेट सब पियै छियै से नहि ने पसन्द यऽ? नहीं पसंद है। तऽ आइ तारीखके बाद हम कान पकड़ै छी, आइ तारीखके बाद हम नहि खायब पियब, ई सब चीज नहीं खा पियब। हमें भी माफ कर दीजिए, हमने आपको थप्पड़ मारा इसीलिए। कोई बात नहीं। अरे अहाँ नहीं थप्पड़ कनिया, मारने रही बेग ला के तऽ ई दियौ। हमरा आदत बेग ला के दियौ। ताहि दुआरे जे थप्पड़ मारलियै तें हमरा सबक मिल गेल। आँय, आइके बाद हम एहन गलती नहीं करबै आ नहि थप्पड़ अहाँ मारबै। की नहीं मारेंगे हम। बाबू है हमर, घोघतानू ना। दाइ लिअ। हमर बाबू है, घोघतैन लिअ। मुँह झाँपू ना। ए, घोघता ना जल्दी, घोघता ना। ससुर है कया घोघ जे उघार ने छका, आँय? पढ़ल लिखल है नहीं ओते बुझै है का, बुझलियै? पाहुन, अरे पढ़ल खाना लिखल उना तो खा होई। लिअ ना, गुस्सा में कुछ खैबो नहीं कैलियै अहाँ। ए, हुनका मौरी दियौ, मौरी दियौ, मौरी दियौ। लाउ। पेनाउ। नमहर जे भेलै बातचीत जे है, हमर बेटी अहाँके मारे बैठल तऽ ई सब गाँव घरमे नहि कहबै केकरो, बुझलियै? हानि हो। चल बौआ चल। ठीक है। जा। समधी जाइ छी, समधी चलै छी बाबूजी। समधी नमस्ते। नमस्कार, नमस्कार। बैग लऽ बेटी। गोर लागै छी। खुशी रहू नमहर, जे गलती सलती भेलै से माफ करब, बुझली? हमरा माफ करब, अहाँ नहि माफी ठीक मांगब। है। बाबूजी अच्छे तरीके से रहना, अपना ख्याल रखना। हम ठीक है जा बेटी। रहे हैं ससुराल। जो चलू। जो नीके ला ले जो। आप भी ठीक जा, चलू रहना। नीक जकाँ रहब, नहि कानू, टेंशन नहि करू, चल नीक जकाँ रहब आ घर वाला के नहि कुछ कहबै। नमहर कहल सुनल से माफ करब, बुझलियै? जे भेलै से भेलै। ठीक जा, है बाबू। ओरिया के टेम्पू धऽ लेब। अहाँ बाबूजी जा, माथा पर नुआ ले गे दाइ गे, माथा पर नुआ ले, गांव समाज के लोग सब देखतै। ऐं देखलियै सदका बाबू अपने सब देखलियै हमर नमहन के छिच्छा बिच्छा। आँय हम्म? आइयो सरकार, आब जे गुटखा खा कऽ जे अपने घरवाली के पास में जेबै, सिगरेट पियैत जेबै आ धुआं मुँह पर छोड़ि देबै, ऐं तऽ ओ घरवाली की करत? मारबे नहि करत यौ थापड़? ऐं आ सएह काज केलकै हमर बेटी। हमर बेटी पढ़ल लिखल छलै आ ई नमहरमा की केलकै जे गुटखा खा कऽ मुँह पर थूकि देलकै, सिगरेट पी कऽ जे धुआं मुँह पर फेंक देलकै। तऽ कुचालि जे चलबै तऽ लोक अहाँके मारबे पीटबे करत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे छिच्छा बिच्छा हमर नमहानके छलै तेहन काज अपने सब नहि करब जे गुटखा या सिगरेट पियै जे ससुरारिमे चलि जेबै आ ससुरके देखेबै, सासुके देखेबै आ बहुके देखेबै। ई नहि कि जे हमरे पाहुन नहि तऽ अहूँके मारि लागए। हैं, ताहि दुआरे समझि जाउ।